आब तो चमका देबे गाड़ी के पोछि पाछि के आ तब जेबै भाभी से चाभी मांगबै आ राइडर बनबै राइडर। भैया के बियाह में गाड़ी देलकै होंडा साइन। आब हाँकबै ने पोछि तो दिल टायर में लगले चाभी मांग के पी अबै छी तब ठीक है ठीक है। चाभी मांगबै भाभी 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 कैला होते हल्ला कर छिए। चाभी लाओ तो चाभी लाओ चाभी चाभी हां चाभी लाओ। कथि के चाभी? गाड़ी के चाभी लाओ ना कहीं जाए घूमे लागे। कोन गाड़ी के? अहाँ के जे चार चक्का हटे का है नहीं भैया के जे देल के बियाह में से अहाँ के बाप देने रहे से तो हमर बाप देल के त हमरा चढ़ेला हमरा घर वाला के चढ़ेला कि अहाँ के कतौ से देब? हम त कौआ के त बैठी नहीं दै छी अहाँ के हम चाभी देब। हां भगल भाभी आते मजाक नहीं करू लाओ लाओ चाभी जाओ हमरा गाड़ी में भीरम नहीं। ए सच में कहै छी यार नहीं देबा? नहीं देब। हे लाओ ना कि मजाक करै छी। बेसी शौक है मोटरसाइकिल चढ़े के त अपने हम कहियो अपना मतार के कीन देब। आ चल ओही तो सच्चो में कोई बुझाए खिसिया गेल है। नहीं दे दे चाबी तो जाए। मम्मी मम्मी का आ अदिया ना चाबी दे तो देला नहीं दे चाबी गाड़ी के। कन्या हे कन्या कैस केला पानी ना बहिर भ गेल है। कथि भेल? ते चाबी the दिउ ना बौआ के चाबी the दिउ ना चाबी दियो ना जाए घूमे। चाबी केना दी कहू त माई हमर बाप देने हवे ने मोटरसाइकिल दहेज में त हमरा दुनु प्राणी के चढ़ेला देल कि एकरा हम केना दिए? एकरो बियाह क दियो एकरो अपन देते चढ़ते the the ना के हमरा जाय छै त घूम फिर के चलते। एहन बात नहीं बाजू हम नहीं देबी चाबी ई हमर मोटरसाइकिल है हम घर वाला चल। ए जाओ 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 नहीं दू नहीं जाओ जाओ माई जहिया से जे भैया के बियाह भेलौ हां ई भैया के मन फुला देने भैया से मांगबो तो भैयो नहीं देतो कहले ई सिखा देने हो तो एकरा आ बुझा गेलो ना भैया देतो तोरा नहीं गए ना बियाह होए बदल गेलो ना देतो। आप तू हमरा गाड़ी कीन दे तब एकरा देखबै छी भैया के पहिले आ एकरा नमकीनिया भाभी के कथी होए विशाल गाड़ी कीनबे हम। अच्छा हम कीन देबो गाड़ी आई काई कीन देबो आई काई लेबै गाड़ी भैया के आबे दहु देखैत रहि के ले छी गाड़ी भैया के कहियो आबे दहु। बड़ बजी सब रुक हम फोन कर छी अपना घर वाला के। हेलो आइए अहाँ के भाई जेते बजिए गाड़ी के ला मंगी हब से कहू त अहाँ काम धंधा छोड़ के चुपचाप आउ त घरे जल्दी से जल्दी। कथि भेल अबै छी रुकू राखू आई आब दे मर्दाबा के टुनकी वाला के हम देखाबै छी गाड़ी मंगी हम एकरा दऽ दू। हमर बाप मतार एते खून पसीना से कमा के पैसा बचा के किन्ने हब हमरा देलक दहेज में तो हम चढ़ब कि ओहि पर फुटा के हम चढ़ा देब? हमर घर वाला के हम पैदले भेज दै छी काम करे लागी आइ से हमर गाड़ी पुरान भऽ जाए बिगड़ जायत आ हम ओकरा दू टंडेली करे ला घूमे लागी काम करे जाए हमर घर वाला तो हम देबे नहीं करै छी। ओकरा दै छी आबऽ दे हमर दवा के लिया अइली हम लिया राखू जाइ छी ठेकेदार के कहि दै छियै कि हम घरे से अबै छी अपने घरे कथी। ठेकेदार जी कहलियै हमर कन्या छलै फोन केने बुझलियै तऽ रे काम करी हम आबै छी बुझलियै हम आबै छी कनी होते होते जाओ। बाप रे बाप तलबी में माँ गई माँ एने त कन्या कहतै कन्या फोन छलै कन्या हम भागल एलियै काम छोड़ि के कथी फोन केलकै? ओ घरे में हो बौआ तनका छोटका बौआ भाई तोहर गाड़ी के चाभी मंगलकै है कते बढ़िया गाड़ी के पोंछ पाँच के कहै चाची भैया के गाड़ी लेके तनिका घूम के अबै छी। कहलकै भौजी हे भौजी चाभी दियौ तऽ न देलै। हम कहलियै दऽ दियौ ने बौआ के तनिका चाभी। हमरो बात न मानल को नौकरे बात मानलो कहै हमर बाप मतारी के देले हम न देबे कह के घर में ढूक गेलौ है। तैला फोन छै गरमा के ने हां ओ दिलाई कइले रहल। अच्छा हम कनि पूछै छी। हां ललिया ललिया हां एने त हां कहू माने गाड़ी देल के बियाह में हमरा त हमर भाई कभी काल जे घुमा फेला मांगी त केला न दै छियै? अहाँ के देलक कि हमरा चढ़ेला देलकै? माने हमरा नहीं देने अहाँ के देने है? अहूँ के देने हमरो देने है त अहाँ के भाई कैला मंगी हमरा से? हम नहीं देबे गाड़ी। कैला न देबे? नहीं चढ़ देबे हम अपन गाड़ी। हमर बाप कते मेहनत से कमा के ढोआ खर्च करके देलक त हम केना ओकरा चढ़ देबे? बियाह में देने हमरा गाड़ी त हम अपना गाड़ी के अपन भाई के चढ़ा देबे दोस्त माई मांग के टका देबे। अहाँ के मर्जी से थोड़बे न होत। हम नहीं देब गाड़ी केकरो नहीं चाहे जे भ जाए हम नहीं देब। बड़ शौक लागल त कहीं मतार के कीन देत भाई के लेकिन अहाँ अपन गाड़ी नहीं देबै? नहीं देबै। माने अहीं के हमर गाड़ी नहीं भेलु? नहीं ले दे जाओ ठीक है ठीक है जाओ। से बियाह में गाड़ी देलकै कि टेंशन देलै घर में हमरा एना में तऽ भाई भैयारी में झगड़ा भऽ जेतै। देखै छी कथी कहै सुनलियै कि नहि? देखी ने कते बदमाश हौ, हमर बात न मानै छौ, बड़ा बदमाश हौ। कहे ना ओकरा जोरे हम कथी करब, ओकरा जोरे झगड़ा करू। बियाह जे बेटा के बियाह जे करै छी तऽ केना मांगै छी बोलू? गाड़ी दिए, सोना दिए, चांदी दिए, कते मांगै छी हरा हरा के, तब भी दही ने जवाब, दही जवाब। तऽ सोना चांदी मांगै छी, कुछो मांगै छी तऽ ओकर बाबू ओकरा शौक से देलकै। हम नहि एको कुछो मांगले छियै, हम न दहेज मांगले छियै न गाड़ी मांगले छियै। ओ अपना बेटी के देलकै, जमाई के देलकै चढ़ेला, जे हमर जमाई चढ़तै बेटी चढ़तै। मांग न कैले छियै हम एको गो कुछो न। अखनी जे हम एकरा कोनो बातो जे कहि दी तऽ हमर ससुर जे हाँ ततेक बदमाश आदमी जे आबि के बेसी बात कहै छै घर में। हाँ तो वैसे बढ़िया छोड़ दे, न करा ओकरा से बात, छोड़ दहु बेकार कला यहाँ वहाँ बात समाधु आ मांगा। कतऽ गेलै, कतऽ गेलै विशाल? आ विशाल देखू ने ओने केने गेलै केने न, रूस फूल के कल गेलै। समझैली हमरा कहै छै कीन दे कीन दे, तब ओने केने गेलो केने गेलो, आब रूस फूल के कहाँ गेलो। नया बेटा गाड़ी जे है न मैं सेकेंडो हैंड अपना किन, ई गाड़ी एकर हम नहीं, हाँ हमर घरवाली के देने नैहरा में। हाँ ओकर गाड़ी ओकरे मुबारक रहते। हाँ। ओहि गाड़ी पर आए के बाद हमहूँ नहीं चढ़बै। हाँ, एहि लेल ठीक है, कि हमरा भाई के नहीं चिन्हलकै, आँय ओ गाड़ी के लागी हमरा भाई भैयारी छोड़ा देतै तऽ हम ओ गाड़ी पर केना चढ़बै? हाँ हम कीन देबो, हाँ? दुनू गोरा के कीन देबो। ई 6 महीना गाड़ी बड़ी कीन, दिन खो जा तू आ गाड़ी खो जा, हम कीन देबो। वह ना 6 महीना बड़ी दिन ब्याह के मिला अधिकार देखबै रहलै गाड़ी गाड़ी। हेलो हाँ कतऽ छी भाई? यहाँ घर। चुप तू, भाभी अपन अते बैठ के गेल, हम नहीं एबै। तोरा बजलौ? तऽ गाड़ी एक रति मंगलियै तऽ गाड़ी नहीं देलकै तऽ हम तूहो नहीं बजबो हमरा, नहीं उ बजेतौ। अच्छा ठीक है ले देखलू कते बोल ले ले तू जो आराम कर घर में, कनी एकरा हम बुझा बढ़िया बढ़िया जगह कनी बात बुझा दे। चलो लिए चलो लिए चाभी केना नचबै छियै जे कनिको बुद्धि ज्ञान है। तऽ केना नचैयै के? हमर कह के मतलब गाड़ी देलकै दहेज में हमरा, गहना गुड़िया देलकै तऽ हम गहना गुड़िया पहनै छियै, गहना सब वही पहनै छी, पेटी में धरै छी। देखू हमरा से बेसी मुँह नहीं लगाओ, हम नहीं देबै गाड़ी के चाबी, नहीं देबै तऽ नहीं देबै, नहीं देबै तऽ नहीं देबै। आब हमरा कुछ नहीं कहू, बड़ अच्छा तऽ जाओ कहियो कीन देत मतार के। चाबियो के जे तैयार करे है ई सब चाबी हमर धन हम कुछो करी, अहाँ के कोन मतलब हव? ई गाड़ी के चाबी हमर बाप कीन के देले हमरा, हमर जिम्मेवारी हम केना रखबी से अहाँ के कोन टेंशन होइ सकौ? अहाँ कीन ले छी, अहाँ के ढोल लागल हव? गाड़ी के चाबी, गोदरेज के चाबी, ट्रंक के चाबी, बक्सा के चाबी सब पर जे नहीं के एना कैला करै छियै? अभी नया धया शादी बियाह भेलै, अखनी एहि चीज बीत के लागी जे विवाद हो। कहै छी बेसी भाषण नहीं करू, नहीं सुनाई हव, हम नहीं देबै चाबी, नहीं देबै। माने घर वाली हमर छी, हमर बात अहाँ बुझबै कि नहीं बुझबै? नहीं हम सब बात बुझब अहाँ के, हम गाड़ी नहीं देब। गाड़ी नहीं देबै? नहीं देब चढ़ेला। हाँ अहाँ के देब चढ़ेला, ओहि पर हम बैठ के जायब, हम ओकरा नहीं देब। बाहू अहाँ के जे मन है से करू, एहि गाड़ी पाइ दिन से हम नहीं चढ़बै, अपन रखने रहो चाबी। हम मंजूर है। हाँ जाओ गाड़ी से जाओ पैक जाओ। हम अहाँ के भाई के नहीं चढ़ देबै गाड़ी, चढ़। ए हमहूँ नहीं चढ़ब भाई कथी। हाँ नहीं चढ़ब, अहूँ नहीं चढ़ब तऽ जाओ ओकरे पक्ष में। हाँ आ देखै छी हम। हाँ हाँ जो जो हमरा ओते धमकी नहीं सुनो, हमरा गरी हमर सड़ जा चाहे गल जाके मतलब नहीं हमरा, तोरा सबके लेकिन नहीं चढ़ देबू। ले आई हमरा दिमाग चटिया गेल। माय गा my पाइला पाइला तो तू पाइला गाड़ी हम कीन के दिखाई देगा। पैसा लेबा? हाँ ला ना। अच्छा ल यही में सभे पैसा हो जा, ला ना। लेबा कीन के जा। हमर देखा दो गाड़ी। हमर ससुर के बेटी हमरा बुझे है भीख मंगाए, भीख मंगा के बेटा छी हम। हमर भाई के शौक पूरा करे के लागी हमरा कहि देलकै, हम हमर भाई के हमर भाई के कथी कहे, हम अपना मर्जी से तोरा गाड़ी ने भिड़ा देबो, रेट पर उतर गेलै। यह संस्कार हमर ससुर देलकै। बुझू ना 1 लाख 2 लाख के गाड़ी नहीं के आ तै पर घर वाला के इज्जत नहीं करे है, एके मतलब ई गाड़ी मन पर हल है। माँ हम गाड़ी किन के लक हम आबै छी विशाल के, हम ओने सोने में फोन कर। अच्छा ठीक है ला सेकेंडे होंडे त किनबै, ओकरा फोन कर दियो विशाल के। हम कहले छी ने हम गाड़ी किने जाय छो या तब वो तो अपने खुशी से अतो, बड़ा दुखी चौ गेल है उ। ई सार हमर भाभी गाड़ी के धमकी दे, गाड़ी के गर्मी देखबे, गर्मी आज देखा दै छै हम कीन के। आज भैया आबे है, भैया के पहले कहबे इएह है हैं, पहले के गाड़ी कीन। ए कथी भनभनाय के तू? कथी भनभनाय छी? चुपचाप अभी के अभी हमरा गाड़ी कीन द। तोर भैया है, तोर भैया फगुनिया। हाँ तब भैया छ त हम पूछै छियै, मैं से पैसा ले लगा। ई कथी है? मैं वाला झोरा। हां एहन पैसा घर वाली के हम आए ना। हाँ। मुंह तोड़ जवाब दे, मुंह तोड़, मुंह तोड़। हमर ससुर के बेटी के जते मन बढ़ल है ओकर घमंड तोड़ देबे। आ पूरे गाड़ी के गर्मी निकाल द एकदम। गर्मी सुन ना, ई नहीं सोचिए हाँ। कि यार गोरा के भैया है। अइया तोर भैया जो फगुनिया। हां रे मोच कटा ले बात छोड़ ना, लेकिन मर्दवा छी। चल पहले आज गाड़ी तू हमरा किने द, तब सार बेटी के देखा दी हम कनी गर्मी गाड़ी के। जेहन से बैठे थे, जेहन से है बहु हो त पोछ नहीं लड़ा चुपचाप, भाई के पोछ लड़ा। चल चुपचाप। सुन ना, ठेकेदार के कह दै छियै। हां छुट्टी ल लै छियै। हां आ चल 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 किन लेबै। कत काम करत हौ जल्दी चल। या है अइया ठेकेदार। क्या हां ठेकेदार जी। हां कहू ना। कहली है जाइ छियै हम कनी छुट्टी द दिया भरि दिन, हम गाड़ी किनै छी। भरि दिन लागि जायत? हां ल त जाइ छियै। गाड़ी ले ल जाइ छी? हां। एकटा कोन गाड़ी लेबै से? कोनो गाड़ी मिले सेकंड हैंड ल लेबै। एगो पल्सर है हमरा, देखबै पसंद पड़त त ल लेब। आल है पल्सर? हां भाई पल्सर ल ल ना, कोनो गाड़ी है ना। चल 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 ठेकेदार जी चल त देखाओ त गाड़ी। ये गाड़ी देखो ना। चलो भैया आई कोनो गाड़ी रखो। ये गाड़ी पल्सर देखो ना, ये गाड़ी है। ओ मस्त गाड़ी है भैया, यहाँ लो। ये लेबे? हां यहाँ लो। चल ठीक है। अच्छा ठेकेदार जी, अब गाड़ी जे है के हमरा पसंद भ गेल भाई के। पाई कते कहै छियै? अब हम अहाँ त जरे काम करै छी की भाई? हां अपना से बाद में हिसाब बारी कर लेब। गाड़ी हमरा भाई के the दियो। होते होते ल जाओ त। ठीक है, संगे संगे काम करते ढेर थोड़े कत चीज। हां वही तो ले गाड़ी ले। चाबी दा, चाबी। चाबी कहाँ? चाबी होती है, चाबी वही है, वही रह गेलै होते है। हल्लो कब छै? चल चल चाबी दियो। लो ना जाय चाबी ले। त एना करै छी, काल से काम करब। हां हेते हेते ले भाई स्टार्ट कर गाड़ी के। लावा लावा चला आप दोनों भाई स्टार्ट कर। आ तोर ससुर बेटी के देखा छै कनी गर्मी गाड़ी सुन ना, हमर ससुर जैतो ना कहियो। हां हमरा कहियो। हां अपना घरे। हां हां ई गाड़ी लग कहतो कि नहीं मेहमान कनी छोड़ दे हमरा स्टेशन सब पर। भाग जाकी एतऽ से। तेल नहीं है, तेल नहीं से तेल कैला देबे नहीं करबो, नहीं देबो सार। गाड़ी हम एक रति मांगले से नहीं देल। तू बैठ भैया, चल अब पहले देखबै छी एकरा गर्मी देखबै छी गाड़ी के। पहले बैठला चल चल गाड़ी लेबै भैया। सीधा रोक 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 ना, चल घर से चल। मां गए मां आले गाड़ी ले लियो, गाड़ी ले लियो। सुन ना, देखा दो गाड़ी। ये ना ई गाड़ी ना निमन गाड़ी हो। हां ई गाड़ी ना। हां हम जगह में काम करी ठेकेदार में। हां ठेकेदार वाला गाड़ी ल लेली। भले ले लेला। सुन ना, आई ढौआ जे है तू रख। ए ढौआ ना देलुआ नहीं, बाद में हिसाब कर लेबे। ओकरे पाई हमरे ना। हां हिसाब बारी कर के जे तू हम the देबे। निकाला निकाला एकरा घर से निकाला। कैला गाड़ी देखेबे, गाड़ी धमकी दै छले। छोड़ दा ना कैला जेहने उ बोलते है ना भजब। हां कते गर्मी देखै छले गाड़ी के। जा दऊ त देखबे करतो। जे मैं पूजा कर, पूजा कर गाड़ी के, पूजा कर। सुनैत होतै, पूजा कर गाड़ी के। सुनैत होतै गाड़ी। जा दऊ भ गेलै पूजा पाठ। सेकंड हैंड गाड़ी के पूजा पाठ भोले। गोर लाग दुन भाई। जहिया नया लिहा ना तहिया पूजा कर। मां गोर लागले तू। हां जय हो विश्वकर्मा माता, जय हो विश्वकर्मा माता। सब हमरा बेटा सबके निमन लेखा रखिया हे विश्वकर्मा। भ गेलै my गाड़ी भल, तू टेंशन नहीं कर। चाबी तुरंत। चाबी हमने चाबी धरा तू अपना हाथ में। हेलमेट रख। जब ये भैया तोरा जब भी मन था तभी तू ल दिया, दोनों भाई मिल के हां करतो। हां हां ले जो देखा दियो ना गाड़ी। जो चल मर घर में चल। चल जो